भ्रूम भ्राम भ्रूम भ्राम स्वाहा। ओम भ्रूम भ्राम फट फट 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 स्वाहा। हा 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 बाबा गोर लागै छी। बाबा गोर लागै छी। गोर लागै छी बाबा। ए, कौन है? कौन है? बोलो बोलो, क्या काम है? शांत शांत बाबा शांत। हाँ बोलो, क्या काम है? बाबा बहुत बड़ा विपैत लोग अहाँ लग हम एलहुँ हन। ए, क्या काम है बोलो? क्यों आई है इस बाबा के पास? बाबा अहाँ के पास बहुत बड़ा समस्या लऽ कऽ हम एलहुँ हन। क्या समस्या है? बाबा समस्या तऽ हमर इएह यऽ, ई टोला टपरा के जे सैया डाही बेटवा खाउ कि राड़ी छुछिया आर जे यऽ से की कहूँ बाबा, हमरा एहन के भेस देलक देहमे, भेसियो देलक पेसियो देलक सब कुछ करि देलक। हरदम माथ पिराइत रहैए, डाँड़मे दर्द होइत रहैए। आ ओतने नहि बाबा, ई ठेहुना से कनकनाइत रहैए। आ ओ तऽ ओ आ सबसँ तऽ बड़का विपैत जे पड़ल यऽ बाबा, सब मौगी सब अपना सैके कब्जामे कयने छै, मुट्ठीमे कयने छै, जे कहै छै से सुनै छै सभक सै। लेकिन हमर मनसा एको गो बात नहि सुनै छै हमर, बुझलहुँ बाबा? बड़ उम्मीद लऽ कऽ अहाँ लगन हम आयल छी, कोनो उपाय करियौ बाबा, अहाँके शरणमे हम आयल छी। ए बच्चा, तुम चाहता है कि मेरा घर बसे? हाँ। तुम चाहता है कि मेरा परिवार बसे? हाँ बाबा। तुमको तुम्हारा श्याम माने? हाँ हाँ, हमर से हमरा मुट्ठी में आ जाए, यही तुम चाहता है? हाँ बाबा। बाबा ए, आय तुम चाहता है कि मेरा घर परिवार सही हो जाए? हाँ बाबा। सुखी संपत्ति से रहे? कौन के नहीं चाहते बाबा जे हमर घर दुआर सुखी संपन्न रहे। तुमको तुम्हारा श्याम माने? हाँ बाबा। तुम चाहता है? हाँ चाहे छी। तो बाबा तुमको जो जो कहेगा वो वो करेगा? हाँ किया नहीं करबे। करेगा? हाँ जरूर करबे। ठीक है, तुम पहले लेट जाओ, ठीक है? ठीक। मैं जरी से तुमको झाड़ूंगा, झाड़ने के बाद तुमको बाबा को खुश करना पड़ेगा। अच्छा ठीक छै बाबा, पहले हमरा झाड़ दू, हमर देह हाथ दर्द करैया। अब बोला नहीं कि क्या खुश करना पड़ेगा। अच्छा बाबा उ तऽ पूछे लेम अहाँसँ पहिले, लेकिन हमरा देहमे जे दर्द यऽ, कमर टूटैत रहैया, माथ पिराइत रहैया, ई ठौनामे कोन कोन अरे यऽ? सब का इलाज मेरा चुटकी का कमाल तऽ है। बाबा कन झाड़ एक बार चुटकी बजाऊंगा, सारा तुम्हारा जितना दुख दर्द है सब हर लूंगा। तऽ बाबा पहिले हमर ई दुख दर्द कर दिया अहाँ। ठीक तकर है, बाद- तुम पेटकुनिया ला दो। ठीक ठीक। पेटकुनिया ला दो। माय गे, आ ओ पेटकुनिया ला दो। आ बाबा, पेटकुनिया ला दिलिया? आ बाबा। हाँ। बाबा। हाँ बोलो, कोई दिक्कत हो रहा है? नहीं नहीं नहीं, डाँड़ पिराइए। डाँड़े पिरा रहा है ना? हाँ। इस डाँड़ को मैं झाड़ लगा रहा हूँ। लगबू बाबा। क्षेत्र पानी चले धारे धारे पने चोटी ताने ताने ताले देवी ताले ना मर चोटी धाप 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 सिरो सिरो तुम कान जिसरो प्रकार काल मुख लाल घर बस मन कुल कुल कर विषाम साधन से पूछे साफ सर पाइक नहीं घुमा के पुता जैसे चुम्मा चटी पानी चाहे धारे धारे पने चोटी ताले देवी ताले ना मर चोटी धाप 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 धाप। कैसा महसूस हो रहा है बाबा? हाँ बाबा यहाँ तो बड़ी कमाल के बाबा निकललो यौ। पूरा दर्द में हार लिया ना? बाप रे, पूरा दर्द में हार लिया ना? तो बाबा हमर देह पूरा हल्लुक भ गेलै यौ। हल्लुक हो गया ना? हाँ बाबा। यही ये जरी का कमाल है, इसका नाम है दर्द हरण। बाप रे, जते अहाँ के नाम सुनै छलहुँ बाबा, हाँ, वो से अहाँ 3 स्टेशन आगू निकललहुँ। अरे तुमको पता नहीं है, मेरा नाम है मंगला ओझा और मैं कितने को किया हूँ सोझा। अच्छा। 20 कोस में मेरा नाम चलता है। मैं सिर्फ भलाई करता हूँ, बुराई नहीं करता हूँ। अच्छा बाबा, एगो प्रॉब्लम तो दूर कर दिलिए अहाँ। हाँ, लेकिन की कहूँ बाबा, सबसे बड़का प्रॉब्लम अभी हमरा बाकी छै। वो क्या है? वो बाँक पता हमर से छी। अच्छा से है? हमरा से के कना है, हमरा मुट्ठी में कर दू बाबा। एकदम, उसके लिए तुमको से को बस करने वाला तुमको जड़ी देंगे। से बंसीकरण। से बंसीकरण? हाँ, से बसीकरण, वो तुमको जड़ी देंगे, से तुम्हारा बस में हो जाएगा। चलो मेरे कुटिया में। ठीक छे बाबा, चलो आ जाओ। तुमको श्याम वसीकरण देंगे, उसके बाद देखना तुम श्या को बोलेगा हगे के लिए हगेगा, मूतने के लिए कहेगा तो मूतेगा। नहीं नहीं बाबा, हगो मुँह तो अपना मर्जी से, लेकिन हम जे जे कहिए से खाली कर। हाँ, सब करेगा। चल चल चलो मेरे कुटिया में। बाबा आगू आओ ना, चलो ना।